ओ my God, केहन लोक से हमरा पला पड़ल यऽ, मुरुख चपाट से जीने हराम को के राखि देने यऽ। की भेल? की भेल भाईजी? आब हम नहीं रहब, एक पल नहीं घर में हम रह सकब। हमर जीने हराम कऽ देने यऽ। अरे भेलो ह की से न कह पहिने। की भेलै, की नहीं भऽ गेलै कहथिन तऽ? एक तऽ हम कमाइ छी, अहाँ कमाइ छी, ई मुरुख चपाट सब एक रत्ती चैन नहि रहऽ दैया। की कहियो, तोरे पेड़ के रखने हो। हमर जे है एगो मूर्ख अभी सेहो काल्हि खन से केना दोना करे है, दिमाग खराब करके धैने है। एक रत्ती बजै छी तऽ मुँहे लागल बजै छै, जवाब दै है। एना कहियो नहि करै छलियै, जरे सिकिर सिकिर करै छलियै। एहि काल्हि से की भेलै नहि भेलै, पूरा कोनो बात कहै छी तऽ सीधे जवाब दै है। हमरो तऽ ओहिना करै छै ओ मूर्खाबा। आ सुतल रहियै से पूरा ब्लैंकेट अपने ओझरा के सुति रहलै और हम एगो जैकेट आ पलिया ओढ़ि के रहलियै, आ राति में मुल्क जाड़ लगै छल। तोरा ओना आ हमर जे है मूर्ख अभी से पूरा जे है से सीरक के एना के घींच लेलके, लपेट लेलके अपने आप के। आ हमरा की कहै छलियै, ही हमर तऽ बाबू बलू बना देने है, ई सीरक देने है। ओढ़ के है तऽ कनिका ओढ़ि लू, आ नहि ओढ़ के है तऽ नीचामे जाउ सुतऽ। कहियो नहि एना करै छलैए, आ से जे है से राति हमरा दशा केलक। ओ तऽ जाड़ लगै छलियै तऽ हम घुसिया गेलियै ओहिमे। भाईजी, ई अनपढ़ सबके मन बढ़ि गेलै, पढ़ल लिखल पर राज करे चाहै छै, ओहोमे नौकरी वाला पर। तो टेंशन नहीं ला कनिया, तो टेंशन नहीं ला। एहि अनपढ़ गवार सबके ठेकाना नहीं लगा देली तो हमहूँ नहीं, हमरो नाम दामोदर नहीं। सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम। पर कनिया जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम। पढ़ल बर जय सिया राम, पढ़ल कनिया जय सिया राम, पढ़ल बर जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया। देवर भौजी जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम। भैया देखथिन तऽ ई नीक लगै छै ने? पूरा के पूरा जे है से एकर सबके दिमाग खराब है। ई घर के की करऽ पर लागल है से ठेकान नहीं है। बुझ कनिया, हमरा तऽ बुझाइया माई के सब खेला है, नहीं तो एकरा सबके हिम्मत कतऽ से अति एते। भाईजी ठीके कहै छथिन, सब उ बुढ़िया कर रहल छै, देखै छथिन, देखथिन तऽ। कनिया हाँ, एकरा सबके जते बर्दाश्त करबे ने तते ई सब सर पर चढ़ते, छोड़ के नहीं। चलो तो, चलो तो। जय सिया राम, जय सिया राम जय सिया राम। स्टॉप it! ये घर के कथी बना के रखने छे तो सब? कथी पागल खाना है? पागल खाना में कथी होइ छै? हम अहाँ मूर्ख चपाट छी आ तो टे टे करऽ वाला कपाट छी। तोहर बाप चटा। दिमाग दिमाग के ई सब खराब कऽ के राखत, बुझल कनिया? तोरा तोरा हम देखबै छियौ, सब ही ही निकालि दै छियौ। जेना हे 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 दोसर के करही नहि अबै छै। जाओ घर में। नहीं जेबे, अहाँ जाओ घूरा लो। ई पढ़ल लिखल के बेइज्जती मूर्ख भागे। हट। शाबाश मेरे शेर। खुश हुआ। खुश भऽ गेली। जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम जय जय सिया राम। दुनू गोरा दुख भऽ गेल। जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम जय जय सिया राम। मोगैबो खुश हुआ। जय सिया राम जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम। आइ छौरी कतऽ जाइ छै? आइ बड़ बनल ठनल छै, कतऽ जाइ छी? कथी कहियो, हम तऽ दीदी के यहाँ जाइ छियै। दीदी की? अरे तऽ जाइ छी तोरा दीदी वहाँ जाइ छी? हाँ, दीदी बोललकै ने तऽ ओकरे लगन जाइ छियै। सुनै छी तोहर दीदी जीजा बहुते पढ़ल लिखल हौ। हाँ, जेठका जीजा बड पढ़ल है, छोटका तऽ हमर अनपढ़ गवार है। तऽ ओकरा कहूँ फुसला लेतौ तब? ए, हम एते अथी सस्ता तोरा बुझाइ छी? केकरो से पट जेबी हम। हम तऽ ओही से तऽ कहै छी बनि ठनि के जाइ छी तऽ। ना ना, ओहन कुछो नहीं, हम ओहने दीदी ओरे से घूम के अबै छी। बोलबे तनी बहुते दिन से ना, तो हेला सोचली चल जाइ छी दीदी लग। ए हेमंती, ए कते देर लगैया? आउ ना जल्दी आउ ना, बड़ देर भेलै। मगर हेमंती, हाँ ना कसले झाँपने छियै? ना। हाँ, हे देखा दिया हमरो हे। लड्डू खेलू। बाप रे बाप, कते निमन लगै छै हमर हेमंती के, देखिए। सैया पुलिस हवलदार नथुनिया पर गोली मारे, बुढ़वा हमार रे नथुनिया पर गोली मारे। खींच के आ, कते नीक लगै छै। एह भगवान हमर एहने कमाइत रहू ना। हाँ। आके झाड़ू लके कहियो नहीं मारब। हाँ, ये आब नहीं पिए छियै दारू। छोड़ देली ना? हाँ, छोड़ हाँ, देलियै। छोड़ देली। आब पैसा कमा कमा के अहाँके देब, हाँ। तब अपनो मस्त हाँ। रहबै हाँ, ना। हाँ, कते तब- नीक लगै छै अपनो के दुनू गोरे, देखियौ तऽ बुढ़बा बुढ़िया के। हाँ। आइ बैसले रहबै? आइ गो न है तैयो बैसल है, सटि गेल छी की? हाँ सुना, मुँह लटकैने छी। सरकार हमर पागल करके धऽ देत। जाउ ऐसे। कतऽ जाउ? हम्म? खाना बनि गेलै, चलू ने खाना खा लू ना। नहि खेबै। हमर भोला घरवला, हमर हाकिम हाकिम घरवला, चलू ने खा लू ना, बहुते अच्छा खाना बनेने छी हम। कथी बनेलियै? खिचड़ी आ आलू के चोखा। अहाँके बुझल है जे हम खिचड़ी पसन्द नहि करै छी, तऽ खिचड़ी केला बनेलियै? खिचड़ी ना आराम से पचि जाइ है। आ अहाँके जे भात खिया दै छी तऽ अहाँ रातिमे पो पी फुस एहने अहाँ रंग बिरंग के बाजा बजबैत रहै छी, आ कभी काल तऽ ज्यादा खा लै छी तऽ अहाँ तोरा तो तोरा